बस आगे बे माउस देबऽ के छै। भऽ गेलै, रुकि जाउ। तते खेलियै यऽ जे अगर मोटरसाइकिल पर बेसी जर्किंग हेतै तऽ हुच्ची हेतै तऽ मुँह दन रसगुल्ला निकलि सकैए। अहाँ कम निकालो, बस बस। आशीष बाबू के दियौ ने, आशीष के दियौ ने। बस एक मिनट दियौ ने पहिले गुरुजी के। जे छै से शान आ पहचान इएह छै। अखन के बच्चा के की हाल छै? अखन के निमोछिया जकरा हिजरा कहै छै। जकरा ट्रेन में सफर करू, हाँ। देखियौ औरत सब एना के माथ उघारि के अहाँके बैसल रहत आ एक रति मोछ वाला केओ घिचा तऽ तुरते घुमटा करत। किया? शरम लगै छै। आ मोछ वाला के देख कऽ शरम कऽ लेलकै आ निमोछिया के कहती जैसे मैं हूँ ऐसे तो तू है। ठीक ठाक। जय जय। चलू भेलै, एतऽ तक, आशीर्वाद दियौ, एतऽ तक आशीर्वाद। भेलै, एतऽ तक। आशीष बाबू के आशीर्वाद दियौ। ओहि पर आशीर्वादे आशीर्वाद, भाय पर थोड़े आशीर्वाद होइ छै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और जेना कहने रही कि उपनयन मूड़न के सीजन छै तऽ आइ कुमरम के नोत आयल अइ और 6 या 7 जगह से आयल अइ, लेकिन जायब 2 जगह। पप्पो गेलखिन हेँ, कक्को सब गेलखिन हेँ, तऽ हम जतऽ जायब ओतहिके देखायब। एक जगह भेंट करऽ जायब, एक जगह नोत खाए जायब। तऽ एखन समय अहाँके 9:20, चलल जाय। रातिके अहाँके सबसँ बढ़िआँ सवारी छै मोटरसाइकिल। और हमरा रहिका और बेलोजा, बेलोंजा कहै छै, दूटा गाँव जाके। हम अहाँके विदा भऽ गेलहुँ हेँ। और सबसँ पहिले हम अहाँके बेलोंजा जा रहल छी और ओतऽ भोजन करबै। आशीष बाबूके छनि जनउ। चलू नगर बेनीपट्टी और बेनीपट्टी वाला रोड में जाके छै, में जाके छै बेनीपट्टी वाला रोड में। देखियौ भैया अहाँके कहै छै बिहार विकास कऽ रहल छै। ई पूरा रास्ता किलोमीटर के किलोमीटर एनाहे छै। मुखिया जी पाइ खा जाइ छथिन कि विधायक जी खाइ छथिन, लेकिन पाइ खाइ तऽ छथिन। अहाँके 11 जगह निमंत्रण छलै, दऽ दियौ। 11 जगह निमंत्रण छलै, लेकिन हम आशीष बाबू ओतऽ एलहुँ हेँ कियाकि आभार, आ बहुत दूरसँ एलहुँ हेँ। कहलियै जे चलि जाइ छी। आ पहिले देखते हो वीडियो? चलो अच्छा। कहाँ पे वीडियो देखते हो? किस यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक कहाँ देखते हो? सब में देखता हूँ आपकी वीडियो। हर जगह देखते हो। कहाँ रहते हो? दिल्ली। दिल्ली में? दिल्ली कहलियै फिर फुलका ही। अरे फुलकाही में। फुलकाही इनकर घर भेलनि। आ दिल्ली रहै छथि। चलो शर्म आता है तुमको? शर्म आता है? ए तो लड़का हो कितना शर्माओगे? फ्रंट में आओ। कि कौन से क्लास में पढ़ते हो? Second A. Second ए सेक्शन हो कहि देली। जते पाइ देलखिन पिताजी सबटा सेक्शन हो तक कहि देलकै। खाना खा लिए? अभी खाऊंगा। अभी मत खाओ, अभी पढ़ो पहले अब खाना। बाबू कहलखिन है तरकारी तरकारी नहीं उठबै से नहीं? तरकारी तरकारी नहीं उठते, उठते। हाँ। मिठाई नहीं, मिठाई क्या देबै तहन? मामा जी लऽ कऽ एलै। काते में देबै, कमे देबै। रस तस नहीं देबै, धीरे धीरे खा देबै। हाँ एते दूर से एलहुँ तऽ कनि बस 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 बस। जानकारी लेल बता दी जे प्रसाद में पहुँच गेलहुँ। प्याज लहसुन ई सब नहि पड़ै छै हमर सबके भगवती के प्रसाद में। अच्छा ठीक छै। अहिना रहै छै जे बाहर के बनेबै देबै, गाँव के लोग बुझैत हेबै। हाँ भेज देब। आशीष बाबू के जोर छनि जे केहन बनलै या, चार्ज नहीं। जेना जेना खेबै तेना तेना स्वाद बुझबै, से वाला गप छै। हाँ भेज देब यौ। बस आगे बे माउस देबऽ के छै। भऽ गेलै, रुकि जाउ। आशीष अहूँ खाली अहाँके 4 दिन अनोना है भाई। देबे करबै अहाँ। नहि नहि, अहाँके 4 दिन अनोना, हमरा तऽ अहाँके संगो देबऽ के ने। हमरा फेर काल्हि भोजो छै ने, हम तऽ अखन खाइत रहबै भोज। अहाँके अनोना है, अहाँ सोचू। नहि नहि से सोचब नहि छै। अहाँ कम निकालो, बस बस। आशीष बाबू के दियौ ने, आशीष के दियौ ने। बस एक मिनट दियौ ने पहिले गुरुजी के। 2 किलो के खुएबै तऽ हम नहि लेब, हमरा नहि खायल हैत ताहि दुआरे। 4 दिन अनोना करे के, हमर चेला कमजोर भऽ गेला देखै छी। बस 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 शरीर हिल गेलै। भऽ गेलै यौ। मोछ मोछ नहि होइ छै आब, की होइ छै आब? आब नि मोछिया। हमर जे छै से शान आ पहचान इएह छै। अखन के बच्चा के की हाल छै? अखन के निमोछिया जकरा हिजरा कहै छै, जकरा मोछ नहि रहल। मोछ मर्द के शान छै, सएह। मर्द के शान। आ जवानी में तऽ आओर भयंकर रखैत हेबै चाचा अपने। जवानी वाला फोटो एहिठमा नहि छै, नहि तहन पता चलि लाजवाब नहि खुश जे सब कहै छलै जे डकैत नथुराम के मोछ। रणजीत के एहिठमा नौकरी करैत रही, मेन रोड रही, आ ओहिठमा जहन रोड के गेट के साइड में ठाढ़ भऽ जी तऽ दुनू बगली रास्ता बंद भऽ जाय, कहीं राक्षस खड़ा है गेट। आब अखन एज कते? 70 के लमसम में 65 68 68 68। ताहि दुआरे आब कनि मोछ टाउन अखनका एज वाला के एते मोछ होइतो नहि छै, दिक्कत से छै ने। आब आब खाद्य पदार्थ नहि बढ़िआँ भेट रहल छै। सब शुरूहे से मोछ रखलियै, आ मोछ हम कहियो कैंची नहि लगेलियै। तऽ केना कटै छलियै? कैंची लगेबे नहि केलियै कहियो। जते बढ़ैके छै बढ़ऽ दियौ। बढ़ जहन तऽ मोछ बढ़बै लए हमरा जेना बढ़बै तऽ केना बढ़बऽ पड़तै? छोड़ि दियै, कैंची नहि लगबियै? नहि, जेना की कहै छै हमर बूढ़ा खत्म भेलखिन तखन मोछ कटेने। पिताजीमे नहि तऽ नहि, नहि तऽ मोछ राखै छलियै हमेशा शुरूसँ। तऽ का कहब छनि जे मोछे शान छै, आ निमोछिया सब मौगा भेल, ई सब जान नहि छै। ट्रेनमे सफर करू, देखियौ औरत सब एना के माथ उघारि के अहाँके बैसल रहत, आ एक रति मोछ वाला केओ घिचा तऽ तुरते घुमटा करत, किया? शरम लगै छै ओकरा। ताहि दुआरे मोछ रहबाक चाही, शान होइ छै। आ मोछ वाला के देख कऽ शरम कऽ लेलकै, आ निमोछिया के कहती जैसे मैं हूँ ऐसे तो तू है। ई बात। मोछ में घी नहीं? घी नहीं। जेल? जेल जेल एना के लगा दियो, एना के जो मारबी हाथ में तऽ जेना घुमेबी तहिना ठाढ़ रहत। मॉडल पुराना है, ख्याल एकदम नया है। बिल्कुल एकदम चाचा जेल लगा के एकदम टाइट केने रहै छथिन। चाचा दक्षिण काली के जे भगवती पूजक जे छै ओकरा तऽ अपने कुल के आदमी के बलि प्रदान करऽ पड़तै। आइयो लए कलेजा मजबूत हेबाक चाही, सब नहि कऽ सकैया, सबके हेतै कयल। रे हमर भतिया कहाँ हैया काटैत देखलकै एकरा एकदम हदास भऽ गेलै। जे सब नहि देखै छथिन तिनका सबके तऽ एकटा चीज आओर अहाँ बतैयौ, बलि प्रदान सही जे छै कि गलत? अपना सबके तऽ होइत एलैया। नहि, ई शुरूसँ बलि दैत एलियै, ताहि दुआरे बलि प्रदान देनाइ अत्यंत जरूरी छै। जे अपन अपन दिमाग लगा कऽ रोकऽ लगै छथि ओ सब नहि, ओ जे रोकै छथिन से गलती करै छै। काली जे छै से सर्वभक्षी छथिन, ओ वैष्णव छथिन, आ हुनका अगर अहाँ वैष्णव बनेबनि विनाश भऽ जायत, तऽ अहाँके ओ झेलऽ पड़त। हँ बिल्कुल, अहाँके कुलके झेलऽ पड़ै छै। हम कए ठाम देखलियै पूरा कुलके झेलऽ पड़ै छै। ई ज्ञानोके गप छै, ई कते आदमी नहि बुझै छथिन, अपन अपन बुद्धि लगबऽ लगै छथिन। बेटा एहन करिह जे अगर ई बनि जाइ छै प्रसाद तऽ तू दुनू भाय पहिने प्रसाद खा लिह, तकर बाद उम्हरका काज हेतै। कारण जे 4 दिन तक तोरा सबके नमक प्राप्त नहि हेतनि हिनका सबके। से ज्ञान 4 दिन तऽ ओकरा खा लेला एखन, ताहिमे नहि कटौती केलखिन हेँ। अहाँ आबि गेलहुँ एहि पर 2 बुटी आओर खुआ गेल। नीके केला है ने, तऽ गर्मी बहुत छै ताहि दुआरे एकदम दैत रहियौ। भऽ गेल छलै 1 महीना। आब अहाँ घीच दियौ ई, आ तकर बाद आगू बढ़ेतै। हँ आगू आगू बढ़ाउ। मिठाई उजरा नहि दे, बस बस भऽ गेलै। आब उजरा ही आशीष एखन खाइते रहबै यौ। नहि हमरा उजरा खाइ वीडियो में देखा दिअ 5000 रुपया हार। नहीं नहीं अहाँ देखा दिअ हम 5000 रुपया हार, अहाँ देखा दिअ 5000। हम कहियो नहि खाइ छियै, अनका खुआबैत देखने है। नहीं नहीं ललका खाइ छी, आ आशीष सब बुझल छै खाइ दे देख पन्ना भए के नहीं देखलियन, आइ देखलियै ने, आइ देख रहल छी। भाईजी उजरो खा के देखा दिअ। भाईजी खेबै नहि तऽ जीवे केना? रोस्ट वाला सब अपने फेकल माउस भात यौ। देखियौ की छै, माउस जे छै ने ओ अहाँके स्वर्गो नर्क में ओतऽ शाकाहारी छै, ऊपर में नीचे में भोग छै, खा लिअ। बिल्कुल बिल्कुल, ऊपर में तऽ शाकाहारी छै। एकरा दियौ ने, उजरा दियौ ने, घैल गेलै बच्चा देखै छियै। हँ दियौ, भऽ गेलै। हम उजरा नहि लेब, ललके लऽ लेब। आओर दूटा दऽ दिअ, दूटा नहि नहि उजरा नहि देबै, उजरा नीक नहि, उजरा पसन्द नहि, उजरा हमरा पसंद नहीं, उजरा हमरा पसंद नहीं, हम लऽ लेब, मांगि लेब, मांगि लेब भाई। हाँ हाँ उजरा रसगुल्ला खाइत कहियो नहि देखब, लेकिन आइ हम ई आशीष बाबू ओहिठाम कए साल पर हम जाइए, 1.5 2 साल पर हम भोज रसगुल्ला खेलहुँ उजरा, मतलब ललके टा खाइ छी। अहाँके तऽ नहि देखै छी वीडियो नहि, उजरे खाइ छी। तऽ चलू आब अहाँ एहिठाम सात खून अहाँके माफ अइ। आभार। ततेक खेलियै यऽ जे अगर मोटरसाइकिल पर बेसी जर्किंग हेतै तऽ हुच्ची हेतै तऽ मुँह दन रसगुल्ला निकलि सकै तब कान खुआ गेलियै, ताहि दुआरे ठीकसँ जाय पड़त। हाथमे रोडमे छैहो बहुत। ओकरा लऽ लेने छियै हम। कथी नाम छलो? प्रिंस। आ पप्पा के कथी नाम छौ? प्रदीप कुमार झा। पापा कल से किंग बोलो तब न तुम प्रिंस। राजे के राजपाट में राजकुमार बनबाक ने। कौन से स्कूल में पढ़ते हो? देखो class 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 second A. Second A section सेहो कहै छै। बढ़िआँ। आशीष बाबू एहिठामसँ काफी लोग, बहुत सारा लोग, बच्चा पुरुष मौगी सब गोटा प्यार देलथि, औरत तौरत सब, काफी नीक लागल। और भाईजी हमरा भोजन कनि जाउ, भाईजी सब कनि आबऽ दियौ कैमरा में। अहाँ तऽ रहलै बोल ने ठीक ठाक। जय जय। चलू भेलै, एतऽ तक आशीर्वाद दियौ। एतऽ तक आशीर्वाद भेलै, एतऽ तक। आशीष बाबू के आशीर्वाद दियौ। ओहि पर आशीर्वादे आशीर्वाद, भाय पर थोड़े आशीर्वाद होइ छै। भाय भाय पैघ भाय के आशीर्वाद रहै छै कि हमसब आशीर्वाद नहि बुझबै, हमसब संग दै छी। आशीर्वाद तऽ आन दै छै आबि कऽ, हमसब संग देलहुँ। चलू भेलै, ई सब बेर के किछु नहि होइ छै। चलू हर हर महादेव। जय महादेव। काल्हि आबऽ, किनका कहलियै ने 4 बजे भेटत यूट्यूब पर। हँ से ताकि लेब।